आदरणीय दर्शक वृद्ध नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली आइ बातचीत करऽ जा रहल छियै तराई मधेश राष्ट्रीय परिषद टीएमएनसी के विषय में। जँ टीएमएनसी के बात करी तऽ ई एकटा संगठन, मूलभूतसँ बात करी तऽ राजनीतिक संगठन नहि छै, लेकिन एकटा जागरूकता फैलाबऽके काज करैत आयल छै, सामाजिक रूपसँ काज करैत आयल छै, सांस्कृतिक, ताहिके बाद विभिन्न किसिमसँ जे जागरूक करी मधेसी जनताके, विभिन्न परिप्रेक्ष्यमे जागरूक करी, ताहि हिसाबसँ काज करैत आबि रहल छै। अखनका सन्दर्भके बात करी तऽ टीएमएनसी एकटा संवाद यात्रा, मधेश संवाद यात्रा शुरू कयने छै आ विभिन्न जिलामे संवाद कऽ रहल छै कि ओतुका की समस्या छै, समाधानके उपाय सब की छै, अखन तक की की काज भेलैए मधेसीके हक हितके सवालमे, यावत विषयमे विश्लेषण आ एकर मूल्यांकन करैत आबि रहल छै आ समाधानके उपाय सब की छै अहू विषयमे चर्चा करैत आबि रहल छै। ई अभियान या ई यात्रा किया चलाओल जा रहल छै, एहि विषयमे आइ चर्चा करब। तहिना टीएमएनसी के गठन करऽके मूलभूत लक्ष्यके बात करी तऽ की छै, एकर उद्देश्य की छै, अहू विषयमे चर्चा करब। अखन जुड़ल छै काशिन्द्र कबीर, ओ टीएमएनसी के परिकल्पनाकार आ सिद्धांतकार छै। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रम। धन्यवाद। शुरुआत ई यात्रासँ करै छी, मधेश संवाद यात्रा जे शुरू कयने छै, एकर आवश्यकता किया पड़लै? अजय जी, अपना और एकटा विशिष्ट कालखंडमे जी रहल छी। ई जेनरेशन जे मधेशके छै, जे जेनरेशनसँ अपनहु बिलोंग करै छी, हमहूँ बिलोंग करै छी, ई मधेश आन्दोलन जे एते बड़का मधेश आन्दोलन भेलै, ओहिमे अहाँके सैयो आदमीके शहादत भेलै, अहाँके अरबोके क्षति, आर्थिक हिसाबसँ कहबै अरबोके क्षति भेलै, मगर ई एक प्रकारके संसारमे अनुपम आन्दोलन रहै। मगर दुर्भाग्यसँ कथी भऽ गेलै, अहाँके 72के आन्दोलन, तेसर मधेश आन्दोलन जे कहै छियै, ओ मूलतः एक प्रकारके हार जीतके रूपमे अथी भऽ गेलै। जे जाहि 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 अथी पर ग्राउंड पर अहाँके संविधान बनैत रहै, ओहि मधेश हारलै ओहि आन्दोलनमे, आओर ओ कतहु ने कतहु जे थाई सत्ता जकरा कहै छै आर्य खस, जे वर्चस्वशाली समूह है, ओ जीतलै आओर ओ अपना अनुकूल संविधान बनौलकै। आओर एहि आन्दोलनके इम्पैक्ट अहाँके व्यापक पड़लै समाजमे, आओर ओकर समीक्षा होके चाही। हमरा आओरके कथी रहै कहनाम जे एते बड़का आन्दोलन भेलै, जनधनके क्षति भेलै, ओकर की की प्रभाव पड़लै, तऽ ओकर मूलतः समीक्षा होके चाही। मगर आन्दोलनके बाद ओ स्वाभाविक होइ, क्रांति या असफल क्रांति या आन्दोलन के जग पर अहाँके अवसरवादके जन्म होइ है। ओ समाजोमे अवसरवाद पनपै है, अहाँके राजनीतिकमे अवसरवाद पनपै है। तऽ जे राजनीतिक शक्ति है ओ आओर अपना आपके आत्मसमीक्षा नहि केलकै, जे समाजमे इम्पैक्ट पड़लै ओकर समीक्षा नहि केलकै, आगामी दिनमे राजनीति केना अगाड़ी बढ़ै ओकर समीक्षा मूलभूत रूपसँ नहि भेलै। आ हमरा आओरके ओही समय चिन्ता रहै, ई अहाँके आन्दोलनके दरमियानेमे, ओहिसँ पहिने, जे मधेश कतहु ने कतहु बाहर तऽ देखा रहल है जे एक प्रकारके मधेशके मुद्दा लऽ कऽ अगाड़ी बढ़ि रहल है, मधेशके राजनीतिक होइ या सामाजिक अवस्था अहाँके पछाड़ी प्रतिगमन दिसन जा रहल है। आओर ओहि पर आइके दिनमे जे परिणाम देखै छियै कि देखै छियै नेता मस्त है कतहु ने कतहु दू नंबर। मतलब बेर बेर मधेशमे आंदोलन भेलै, आंदोलनके उपलब्धि संहिता एलै, अधिकारके बात सब भेलै नहि, बहुत अधिकार तऽ भेटबो केलै। तऽ मतलब अपनेके ई लगैए कि टीएमएनसी के उद्देश्य एकटा इहो कहल जाय कि जे आन्दोलन बेर बेर भेलै ने, एकर उपलब्धि जाहि हिसाबसँ हासिल होअके चाही ओहि अनुसारसँ भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै, ओहिके लेल जे नेतृत्वकर्ता सब छै, विभिन्न दल सब छै, ओ सब काज केलकै नहि केलकै, एकर समीक्षा करऽके उद्देश्य सेहो लेने छियै। एहिसँ वृहत रूपमे सोचै सोच टीएमएनसी के विचारधाराके निर्माणमे लम्बा समय लगौलकै। इएह बात पर जे मूलभूत समीक्षा करैत काल ई कोनो व्यक्तिके आरोप प्रत्यारोप नहि, प्रायः की चललै जे अहाँके कोनो नेता प्रति चाय दोकानमे सस्ता आलोचना कऽ देलियै, ओ बात सठि गेलै। सवाल एतबी नहि कि मधेश बार बार आन्दोलन केलाके बावजूदो अहाँके उपलब्धि प्राप्त केलनि नहि होइ, तऽ अखन तक हमरा आओरके मूल्यांकन सिर्फ ई मधेश आन्दोलन नहि, अहाँके विगतके तराई कांग्रेसके स्थापना कालसँ अपना आओर ई राजनीतिक मुद्दा पर बड़ जोर देलियै। कहैके अर्थ कथी जे राजनीतिक राज्यके साथ मधेशके जे सवाल है आधारभूत रूपसँ केना कऽ उत्पीड़न भेलै, की की मुद्दा पर उत्पीड़न भेलै, ओहिपर अहाँके एक प्रकारके इमोशनली चार्ज केलियै सोसाइटीके, आ ओ सही एक पक्षमे। मगर राज्य एते सशक्त है, एते कुटिल है, अहाँके एते औपनिवेशिक मानसिकतासँ भरल है अहाँ प्रति, वैमनस्यसँ भरल अइ। अहाँ केना कऽ लड़बै ओहिके लेल सशक्त मधेशके निर्माणके परियोजना कहियो नहि रहलै। केना कऽ मजबूत अपन घर निर्माण करबै, लड़ैके रणनीति केना तय करबै, ओ ठोस कहियो नहि रहलै। ताहि दुआरे कहली जे मधेश आन्दोलनके बाद, ई संवाद यात्राके प्रसङ्गमे कहै छी, मधेश आन्दोलनके बाद एकटा निर्मम समीक्षा होबक चाही जे हारि तऽ गेलियै, ई हार जे संविधान देखै छियै किछु उपलब्धि बुझाइए ओ छलावा है, अहूपर समीक्षा नहि भेलै। जे संघीयता कहै छियै ओ संघीयता तऽ कनि दिनमे मधेशके समाप्त कऽ देतै। जे मधेशके टुकड़ा कऽ के अहाँके एकटा थम्हा देने 8 जिलाके, मूलतः ओ 8 जिला काल्हिके दिनमे नेपाली राजनीतिके डस्टबिन भऽ जेतै। अहाँके एना कऽ पहिचान हैत कि अहाँ उपहासके पात्र हेबै, अधिकार मंगनाइ तऽ बादके बात है। और पश्चिममे मधेश नहि रहै छै तऽ पूरबमे मधेश नहि रहै छै। तऽ ई संघीयता जे अहाँके बुझाइए किछु मिलल है, ई छलावा है। मूलतः ओ अपन शासन व्यवस्था के लॉन्ग मतलब अपने ई कहि रहल छियै कि बेर बेर मधेश आंदोलन भेलै, जतेक भी शहादत भेलै ने जी, ओ शहादत सब बेकार भेलै। राज्य निर्मम तरीकासँ आगाँ बढ़लै, अधिकार नहि देलकै, लेकिन अधिकारके लेल तऽ अधिकारके लेल तऽ आंदोलन भेलै, शहादत भेलै, लेकिन ओकर ओहि अनुसारके उपलब्धि हासिल करऽ नहि सकलै, से अपने कहि रहल छी। अपना सब अपने नहि, एकटा मधेसी जनता अपने नहि हासिल करऽ सकल कि से अपने कहि रहल छी, या राज्य ओहि निर्मम भऽ गेलै? एना है, अहाँ युद्धमे शत्रु एकटा ई युद्ध एक प्रकारके युद्धके स्वरूपमे रहै। अहाँ देखने हेबै दू पक्षमे युद्धमे शत्रु निर्मम तऽ हेतै, ओ आकलन अहाँके करऽ पड़त। यदि अहाँ ओहि हिसाबसँ तैयारीके साथ नहि देबै तऽ अहाँके परिणाम भोगऽ पड़त। तऽ रहि गेलै कि अपने कहलियै आन्दोलनके किछु उपलब्धि भेलै से बात। आन्दोलन या क्रांति जे होइ है ओकर इम्पैक्ट जे कहबै प्रभाव बहुत तरहसँ पड़ै। अपना और आइके दिनमे मधेश संवाद यात्रा जे गठ अथी तैयार भेलै या साथी और टीएमएनसी के अगुवाईमे जे भऽ रहल है, ओहो कतहु ने कतहु मधेश आन्दोलनके जग पर भऽ रहल है। ओ मनोविज्ञान निर्माण केलक। आइके दिनमे अपना और कतहु ने कतहु मधेशके सवाल पर चर्चा करै छियै। ई बात तऽ सत्य छै कि आन्दोलनके उपलब्धि तऽ भेलै, भेलै जतेक आकांक्षा छलै, जाहि हिसाबसँ मधेसी सब शहादत देलकै ताहि अनुपातके उपलब्धि नहि भेलै, इहो एकटा सत्य बात छै ने। लेकिन जे उपलब्धि हासिल भेलै ने, एकर प्राप्ति जाहि अनुसारसँ हुअके चाही, जे होइ 10% किया नहि होइ, लेकिन एकर प्राप्ति तऽ हुअके चाही ने ओहि अनुसार। तऽ ओ अपने सब देख रहल छी कि नहि देख रहल छियै? ई जे अपने सब संवाद यात्रा शुरू केलियै तऽ एकरे विश्लेषण छै? ओकर विश्लेषण समीक्षा है एक प्रकारके, और समीक्षासँ निकलल रणनीति है। हमरा टीएमएनसी एकटा ठोस योजना पर काम कर रहल है। टीएमएनसी अपने जे कहली ने सामाजिक रूपांतरण के सवाल या राजनीतिक रूपांतरण के सवाल या स्वयं के भी रूपांतरण के सवाल में मधेश में जे एकटा हमरा आरके समीक्षा की रहलै जे मधेश में आइ के दिन में मधेश आंदोलन में ओकर संस्थागत स्वरूप देना जे देल गेलै पार्टी के स्वरूप में, ओहो त्रुटिपूर्ण है। अहाँके नेतृत्व विकास के सवाल पर ओ त्रुटिपूर्ण रहलै, और अहाँके पॉलिटिकल कल्चर के जे नया पॉलिटिकल कल्चर के जे एक प्रकार के स्थापना के सवाल रहे नया सिरासँ चरित्र के सवाल पर, ओ अहाँके पूर्णतः सफल रहलै। ताहिके दिनमे अहाँके चरित्र 2 नंबर प्रदेश के अहाँके सरकार के संचालन के सवाल होइ, राजनीतिक रूपांतरण के नहि, एमाले कांग्रेस एमाले सँ या भूतपूर्व जे पहिने एमाले रहे आइ के दिन नेकपा है या कांग्रेस के, ओहिके कल्चर से कोनो फरक नहि है। जी, जेना अपने कहली कि टीएमएनसी विभिन्न पक्षमे काज करै छै, राजनीतिक होइ, सामाजिक होइ, सांस्कृतिक होइ, हरेक पक्षमे काज करै छै, एकटा व्यक्तिके परिवर्तनमे सेहो काज करै छै, से अपने कहलियै। तऽ राजनीतिक परिवर्तनके जो बात कयल जाय तऽ राजनीतिक परिवर्तन तऽ बहुत भेलै, आन्दोलन भेलै, आन्दोलनके नेतृत्व कोनो दल केने छलै, बादमे विभिन्न किसिमके दल सब भेटलै, जुटनाइ फुटनाइ ई सब चलैत रहलै। ई परिवर्तनके अपने कोन रूपमे लड़ल छी? अपना और के अखुन यही सवाल है कि एकटा सबसँ हमरा आरके तल कथी रहै छै जे सबसँ अहाँके ऊपर तल पर अहाँ आलोचना करै छी, क्रिटिसिज्म करै छी, दोसर तल पर अहाँ विश्लेषण करै छी, और तेसर तल पर अहाँके विश्लेषणके आधार पर संश्लेषण करै छी। मधेश आन्दोलन या मधेश राजनीति ये सब दिन चुकलै, अहाँके अतीतसँ चुकल है जे अहाँके ठोस विश्लेषण करबै यदि मुद्दाके सवाल पर मधेश कतहु नहि पहुँचल है। यदि राष्ट्रीय उत्पीड़न के सवाल एकर मूल सवाल है और आंतरिक उपनिवेशवाद के सवाल मूल सवाल है और स्वायत्तता के सवाल मूल सवाल है तो और स्वराज सेल्फ रूल के सवाल मधेश के मूल सवाल है तो मधेश कतौ नहीं पहुंचल है। मतलब जे उपलब्धि हासिल भेलै, उ पछाड़ी में है। जे उपलब्धि हासिल भेलै ताहू अनुसार से काज नहीं भऽ रहल छै। नहीं नहीं, अहाँके उपलब्धि है मूलतः अहाँ जे कहै छियै उपलब्धि कुछो नहि भेटल। ई छलावा जे है अखुनका देखने हेबै जते लीडर है अहाँ देखने एते भ्रष्ट केला भऽ गेलै, ओकरा भीतर आत्मविश्वासे नहि काल्हिके दिनके राजनीतिमे हम टिकल रहबै। ताहि दुआरे वार्डसँ लऽ कऽ अहाँके प्रदेश तक जे अहाँ परिवर्तन कहै छियै ओकर प्रति ओ परिवर्तनके जनताके लेवल पर कोनो प्रत्याभूति नहि करि पाबि गेलै। बहुत अहाँके गाममे जेबै, हम ई संवाद यात्रामे देखलियै तऽ कहलकै ई तऽ पुरनको शासन व्यवस्थासँ भ्रष्टीकरण जे पहिले छलै खाली स्वरूप मात्र बदलल छै, स्वरूप नहि, ओहिसँ चरित्र तऽ वएह समाज राजनीतिक समाजके राजनीतिकरण तऽ कऽ देलक, मगर जे सामाजिक अपना आओर सोचै छी जे राजनीतिक सोशल सर्विस जकाँ होबक चाही, समाजके अग्रमनके दिशामे लऽ जायके चाही, समाजके एक प्रकारके एहन वातावरण निर्माण करै जे समाजके विकास होइ, ओहि सवाल पर तऽ अहाँ चुकल छी। आइके दिनमे अहाँके जेकरा नेता कहै छी ओ ठेकेदार है। प्रत्येक मेयरके घरमे अहाँ देखबै एकटा कॉन्ट्रैक्टरके लाइसेंस रखने है या बना रहल है, ओ अहाँके डोजर है। तऽ कैला है अहाँ सबके विश्लेषणमे कैला है? अपना और सब दिनसँ कहियो कथी है जे समाज ओहिमे दोष केकरा देबै? जे व्यक्ति ओहन चरित्रके छै जे भ्रष्टाचारमे लिप्त छै, नहि जेना अपने कहलियै ठेकेदारी कऽ रहल छै, दोकान चला रहल छै नेता सब पार्टी खोलि कऽ, तऽ अपनेके की लगैए एहिमे दोष केकरा देबै? ई एते आसान चीज नहि जे कोनो व्यक्तिके दोषी या उपेंद्र जी जी के दोषी है या मोहन जी दोषी है या राजेंद्र जी दोषी है के कहि कऽ अहाँके बचैवला अवस्था नहि है। समाजके निर्माणके पाटो जे हिसाबसँ रहलै राज्य व्यवस्थाके साथ, ओ एकटा कलान्तरमे अहाँके एक प्रकारके जे अपना और ई बड़ा ठेस भाषामे कहै छै कि एक दासवला मनोविज्ञान जे मधेशमे निर्माण भेलै ओकरा भीतर ओहि समाजके भीतरमे कहियो अहाँके आत्मविश्वास नहि एलै, ताहि दुआरे मालिकवला भाव अपना समाजमे स्थापिते नहि भेलै और ओकरा भीतर समाज परिवर्तन नहि भेलै। समाजके जे मनोभावना छै तेकरा परिवर्तन करऽ नहि सकलियै, नहि भेलै। आइके दिनमे अहाँके सबसँ महत्वपूर्ण पाठ हो यदि राजनीतिक रूपांतरण यदि करै लए चाहै छै तऽ नेतृत्वके रूपांतरण या नेतृत्वके निर्माणके सवाल महत्वपूर्ण है, अहाँके सामाजिक रूपांतरण और समाज निर्माणके सवाल महत्वपूर्ण है और ओहिके थ्रू राजनीतिक रूपांतरण करऽ पड़त। लेकिन एकटा तऽ इहो देखल जाइ छै नेतृत्वके जँ अपने बात केलियै कि नेतृत्व सही आबऽके चाही ने, तऽ अखन तो अगर देखल जाय तऽ बहुत एहन नेतृत्व सब छै जे सब मधेश आंदोलनमे अग्रणी भूमिकामे रहै ने। विश्वास केकरा पर कयल जाय? जनता तऽ हुनके विश्वास करतै। एक बात नेतृत्व सही नेतृत्वके मतलब ई भेलै कि बादमे जाकऽ ओहन नेतृत्व कतौ ने कतौ धोखा दै छै, से तऽ देखल जाइ छै समाजमे। ई त्रासदी है सर, ई अपना और समाजके साउथ एशियामे आ खास कर नेपालके सन्दर्भमे सिर्फ मधेशमे नहि, आइ प्रचण्ड जीके जे दुर्दशा देखै छियै आश्चर्य होइ जे वएह प्रचण्ड ओ आम जनयुद्धके लीड केने रहा, लीड केने रहै जी, या वएह उपेंद्र जी मधेश आंदोलनके लीड केने, अहाँके विश्वासे नहि हैत ई कैला भेलै। ई एहिपर वएह कहै टीएमएनसी एहिपर समीक्षा करै लए चाही, एहिके समाधान अहाँके जड़िसँ खोजै लए चाही। मतलब जेहन किसिमके नेतृत्व शुरुआतके समयमे देखल जाइ छै ने, जेहन किसिमके बल आंदोलनके समयमे देखल जाइ छै, नेतृत्वके समक्ष जेहन किसिमके देखल जाइ छै ओ दीर्घकाल रूपमे दीर्घकालीन रूपमे टिकै नहि छै कि कतहु ने कतहु ओ मतलब हरा जाइ छै, ओ सतहमे चलि अबै छै, से तऽ देखल जाइ छै। हँ बिल्कुल, ई एक प्रकारके व्यक्तिगत लेवलके सवाल सेहो है जे अहाँ लग केहन नेतृत्व मिलल, ओकर इच्छा शक्ति कते है, ओकर विवेक कते है, ओकर संकल्प केहन है, ई व्यक्तिगत गुण पर सेहो निर्भर करै है। जेना बहुते अहाँके औपनिवेशिक सत्ता से अपने एकटा चीज कहलियै कि मतलब जनतासँ सही नेतृत्व चयन करऽके चाही या सही नेतृत्व बनाबऽके चाही जे जनताके पक्षमे काज करऽ जी नहि तो केना के छनौर करतै, छनौरके आधार की? अहाँके आब ई एकदम पीड़ादायी बात है और निर्मम बात है जे समाज अपना और के जे लेवल के ओहि समाजमे स्वाभाविक रूपसँ नीक नेतृत्व निर्माण होइवला अवस्था नहि है, ई अहाँके त्रासदी है। तब कहबै जे एहिके लेकिन आवश्यकता तऽ छै, आवश्यकता तऽ छै, तऽ नीक नेतृत्वके आवश्यकता तऽ छै। टीएमएनसी ई कहलकै जे समाजमे जे है अहाँके एहि समाजके गर्भसँ नीक नेतृत्व स्थापित होइवला अवस्था नहि है। अहाँ बहुते आदमी प्रैक्टिकली केलकै जे ई बुद्धिजीवीके जायके चाही, पढ़ल लिखलके जायके चाही, मगर ओ चुनावमे जमानत जब्त करा कऽ वापस अबै है और ओ राजनीतिके नाम नहि लै है, आलोचना बाहेक ओकरा लए अतीतमे समीक्षा करैवला कोनो चीज नहि रहै है। ओहि सवाल पर टीएमएनसी कहलकै एहन प्रयोगशाला बनाओल जाय जाहिमे सामाजिक रूपांतरणके लेल राष्ट्रीय जे अहाँके मूलभूत मुद्दा कहलियै जे मधेश निर्माणमे राष्ट्रीय चेतनाके विकास कहाँ के लिए? बहुते नेता कहत जे मधेश राष्ट्र है, उत्पीड़ित राष्ट्र है, उत्पीड़ित राष्ट्र है तऽ जनताके लेवल पर अहाँके राष्ट्रीय चेतनाके विकास कहाँ के लिए? ई भावनाके लेवल पर मधेश है, चेतनाके लेवल पर मधेशके राष्ट्रीय चेतनाके विकास कऽ कऽ ओहिके बाद सामाजिक रूपांतरणमे ई एक एक जेनरेशनके लगबऽ पड़तै। यदि समाज निर्माणमे ओ अपना आप टेस्ट हुए तऽ ई प्रयोगशालामे एक हिसाबसँ अहाँके लीडरशिप एस्टेब्लिश है, ओकरा ताहिके बाद अहाँ राजनीतिकमे लऽ जाउ। और मगर टीएमएनसी कथी कहने अपने के टीएमएनसी पार्टी तऽ नहि बनतै कहियो भी, टीएमएनसी कतौ दर्तोवाल संगठन नहीं है। टीएमएनसी स्वयं सेवक के दस्ता है, मधेसी राष्ट्रीयता के लेल लड़े वाला। तऽ राजनीतिक आ सामाजिक रूप में जागृत करऽ के उद्देश्य छै टीएमएनसी के, से अपने की समझ? एहिसँ बेसी गहींर उद्देश्य है। ई एक प्रकार के पार्टी नहीं है, ई एक प्रकार के एनजीओ नहीं है। मज कोनो सामाजिक जे देखैत हेबै अपना और समाज में जागरण फैलबै वाला एनजीओ टाइप के काम करे वाला ई ऑर्गेनाइजेशन नहीं। ई अहाँके मूलतः मधेश के राष्ट्रीय चेतना के निर्माण करैत राष्ट्रीय मुक्ति आंदोलन के पूर्वाधार सशक्त मधेश निर्माण के लेल तैयार गेला एक प्रकार के मिशनरी ऑर्गेनाइजेशन है। और एहि के मतलब ई भेलै कि जनता के जागरूक पहिले करऽ पड़लै। ई सब जे जते अपने अखन बात भेलै तऽ एकर तऽ एकटा निचोड़ तऽ इहे निकालल जाय कि जब हरेक इंडिविजुअल अगर जागरूक भऽ जाइ छै तब तऽ समस्या समाधान नहि, समाज नीक निर्माण हेतै, स्वतः राजनीति नीक भऽ जेतै। एहिके लेल दूटा परिकल्पना केने टीएमएनसी। एकटा तऽ जागरण कहली, एकरा आओर चीज हम कहब, टीएमएनसी समाजमे समाज रूपांतरण राजनीतिक रूपांतरण के लिए महत्वपूर्ण भूमिका खेलैवला अग्रदस्ता के निर्माण के लेल परिकल्पना केने। ओहिके लेल राष्ट्रीय चेतना के लेल स्कूलिंग विभाग जे अपने कहलिए दूटा राज्य जरे मधेश के की संबंध है एकटा पाटो, और अपने आप में मधेसी कहै छियै ओकर अर्थ कथी है, अपना और के इतिहास कथी है, कतऽसँ आयल छी, ई मानव झुंड तऽ नहि छियै, एकर इतिहास है, एकर भाषा है, एकर कल्चर है, ओहिसँ जुड़ल अहाँके जे अहाँ भीतरमे भाव है मधेसी वाला ओ की छै, ओहिपर अहाँके ई जेनरेशनके पढ़बऽ पड़तै। और स्कूलिंग विभाग द्वारा सामाजिक रूपांतरण ओ जे अग्रदस्ता निर्माण करबै ओहिके सबसँ महत्वपूर्ण अभिभारा है जे समाज रूपांतरण करैके अभिभारा बोकऽ पड़तै। एकटा अपने महत्वपूर्ण बात केली स्कूलिंग, जेना जनयुद्धके बात कयल जाय तऽ अपने एकटा चीज देखबै कि जेहन किसिमके बोली या जेहन किसिमके भाषणके बात करी तऽ प्रचण्डके जेहन किसिमके बात बजै छै, जेहन किसिमके बात सब सप्लाई करै छै दोसर ठाम, हुनकर कार्यकर्ता होइ नेता होइ कतहु ने कतहु प्रभाव देखल जाइ छै कि मतलब स्कूलिंगके बात करी तऽ हुनका सबके जनयुद्ध कालके बात करी 12 वर्ष लम्बा धरि चललै, ओहि समयमे पढ़ाओल गेलै, जनमुक्ति सेना सबके पढ़ाओल जाइ छलै, ओकर नेता सबके पढ़ाओल जाइ छलैए हरेक सिद्धान्तके हमसब कैला लड़ै छी, कथी उपलब्धि हासिल हेतै लड़ला पर, ई हरेक किसिमके बात सब पढ़ाओल जाइ छलै। अखनका लीडरके बात करी, मधेशके बात करी, मधेशके जते भी दल सब छै ओ दल सब अपन कार्यकर्ताके नेताके पढ़बै छै, स्कूलिंग ठीकसँ करा रहल छै, से देखने छी अपने? जी नहि, ई त्रासदी है। अहाँ आरके जे जे हम कहलियै ई जाहि समयसँ गुजरि रहल छी अपना आओर निर्मम समीक्षा कऽ कऽ अहाँके मजबूत नेता निर्माण करैके, जेकरामे हम आओर लीडरमे 3टा गुण मांग करै छी, ज्ञान और चेतनाके सवालमे सजग, चरित्रके सवालमे स्वच्छ और प्रतिबद्ध, मुद्दाके प्रति प्रतिबद्ध और क्रियाशील। ई कतौ ने कतौ ई कतौ प्राथमिकतामे नहि है। ताहि दुआरे ई राजनीतिक हमरा आरके मूल्यांकनमे कथी जे राजनीतिक अहाँ कहि रहल छियै, मूलतः राजनीतिके परिकल्पना की कयल जाइ है जे ई समाजके अग्रगमनके दिशामे लऽ जेतै या समाजके जे समस्या है ओकर समाधान करतै। मगर आइके राजनीतिक समाजके समस्याके हिस्सा है, ओकरा लग कोनो समाधानके रोड मैप नहि है। ओ जे नेता कहै छियै, ओ जे पार्टी कहै छियै, ओ समाजमे समस्या निर्माण अहाँ देखैत हेबै समाजमे विग्रह निर्माण कऽ रहल है, भ्रष्टाचारके लेल ओ आधार तैयार कऽ रहल। स्कूलिंगके जे स्कूल जकरा कहै छै गाममे अपना आरके एजुकेशन एते पछाड़ी पड़ि रहल है, ओकर भूमिका है कतहु राजनीतिकरण कऽ कऽ अहाँके मतलब राजनीतिक दल सब राजनीतिक विद्यार्थी जन्मा नहि रहल छै, मात्र कार्यकर्ता जन्मा रहल छै। हँ, एक प्रकारके कहबै जे नेता जन्माबैवला फैक्ट्री मधेशमे बन्द भऽ गेलै। आइ के दिन में जकरा नेता कहै छै यूथ आओर जरे हमरा आरके बहुते इंटरेक्शन भेलै, ओकरा आरके हमरा आरके बात सुनलाके बाद भीतर से रियलाइजेशन भेलै, अकेलेमे आबि कऽ हमरा आरके मिललै जनमत और जसपा के जे युवा लोग है, कहलकै अपने के बात सही है जे आइ के दिन में ई और नेता बनबै वाला फैक्ट्री बंद कऽ देने है, ई और चाहे जे हमर कार्यकर्ता बने, अरौटे बने, भरौटे बने, हमर गिरोह में रहे, जकरा पार्टी कहै छियै मूलतः ओकर चरित्र गिरोह भऽ गेलै। ओ अहाँके इंटरेस्ट बेस्ड एसोसिएशन, पार्टी के सिद्धांत कोनो मायने लक्ष्य कोनो मायने एहि नहि सबसँ कोनो मायने कोनो नहि मायने नहि है। ई कहै वाला अहाँके स्टूडियो में गप करे वाला गप रहि गेलै, ई मंच पर भाषण दे वाला गप रहि गेलै, रणनीतिक सवाल जे कहैए ओ गप है। ओकरा लग मूलतः है कि राजनीतिक में माने चिर स्थायी, माने जहिया तक पृथ्वी रहतै तहिया तक हम केना टिकल रहबै, जे या जाले तक जिंदा रहबै त या ई जिंदा मरला के बावजूदो अपन संतति जे है तकरा लेल हम केना सुरक्षित एकटा वातावरण बना देबै, ओ वएह काज प्राथमिकतावाद है। जी। अखन ब्रेक लऽ रहल छी दर्शक वृन्द, अखन ब्रेक, ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी अपन विशेष में। आई स्टूडियो में छथि काशिन्द्र कबीर, ओ तराई मधेश राष्ट्रीय परिषद टीएमएनसी के परिकल्पनाकार आ सिद्धांतकार छै। हुनका से बातचीत करै छी जे मधेश संवाद यात्रा टीएमएनसी शुरू केने छै, अखन चलि रहल छै, ई की छै एहि विषयमे। काशिन्द्र जी, जेना एकटा तऽ ई बात भेलै कि जाहि हिसाबसँ स्कूलिंग होअके चाही कि कोनो भी दलके सिद्धांत की छै, ओ हरेक नेताके टॉपसँ बटन तकके था हुअ पड़लै ने कि की छै वास्तवमे, हमर लक्ष्य की छै, की प्राप्ति हुअ पड़लै, मधेसीके की चाही, ई हरेक बुदागत रूपमे उतरऽके चाही। ई मान ई तऽ देखैके चाही ने ई बात कि हमरा ई चाही, एहिके लेल लड़ि रहल छियै, एहिके लेल संघर्ष कऽ रहल छी, ई जनतामे रिफ्लेक्ट हुअके चाही ने इहो बात। तऽ कतहु ने कतहु अपनेके ई लगैए कि जनता तक तऽ पहुँचे नहि रहल छै कि हमसब कैला लड़ि रहल छी, हमसब हमरा सबके चाही की वास्तव। बिल्कुल, अपने सबसे मूलभूत सवाल अइ है, एहि दिग्भ्रमित अवस्था निर्माण कऽ के मधेसी जन नेता केतबो बेईमानी करला के बावजूदो जिंदा है ओ राजनीति में। अहाँ देखने हेबै जे विभिन्न पैराडाइम शिफ्टे नहि भऽ रहल है, कैलाकि जनता तक अहाँ रणनीतिक सवाल के रूप में अहाँके स्कूलिंग नहि पहुँचा रहल छी। जनता कंफ्यूजन में है जे वास्तव में कथी उपलब्धि भेलै, कथी उपलब्धि नहि चाही, कथी चाही नहि, अहाँ कथी चाही, कथी चाही, कथी लेल लड़ै छियै, कथी उपलब्धि भेलै, कथी नहि उपलब्धि भेलै। आ अहाँ कहै छी जे मन होइए से अहाँके सोझे अतबे कहि देली से अहाँ उपलब्धि भेलै, भेलै, बहुते नहि भेलै, किछु कम भेलै, लेकिन उपलब्धि भेलै। अहाँके मूलभूत कथी कह देलियै, एक मधेश एक प्रदेश, ई कहलियै। ई अहाँके कार्यक्रम करैवला चीज, ई अहाँ रणनीतिक सवाल बना दै छियै। मूलतः स्वायत्तता अहाँके रणनीतिक सवाल है, स्वराज अहाँके रणनीतिक सवाल है, सेल्फ रूल अहाँके रणनीतिक सवाल है। ई अहाँके जे एक मधेश दुओ प्रदेश भऽ जेतै हमरा ओहिसँ दिक्कत नहि। ई महत्वपूर्ण सवालके एना कऽ प्रस्तुत नहि करऽके चाही, राजनीतिक इमेच्योरिटी है। दोसर बात कहि दै छी, संघीयता उपलब्धि है। मूलभूत सवाल है कि स्वायत्तता ओहि संघीयतामे गारंटी है कि नहीं, मजबूत मधेश के परिकल्पना सेल्फ रूल के अवस्था है कि नहीं, सामुदायिक शासन स्थापित भेल है कि नहीं भेल है। अहाँ आइए नहि केने छी। अहाँ जखन ते ओ स्टेप पर चर्चा करबै तऽ अहाँ कतहु नहि ठहरबै, कुछो उपलब्धि नहि है। जकरा अहाँ बचबै लए चाहै छियै ओ उपलब्धि तऽ अहाँके विरुद्धमे है। सवाल अइ है, टीएमएनसी अहाँके पहुनका बाजी 5 वर्ष टीएमएनसी के उपलब्धि, सरोज जी जेना काम कऽ रहल है सामाजिक क्षेत्रमे, टीएमएनसी अहाँके आरक्षण आंदोलन के लेल काम केलकै निरंतर विभिन्न इशू पर 5 वर्ष, ओ उपलब्धि के टीएमएनसी मूल उपलब्धि अब टीएमएनसी के बात किया जाए तो अखन टीएमएनसी के मूल उपलब्धि आइ के दिन में टीएमएनसी वएह कहलियै जे अपने कहलियै ने, निर्मम रूपसँ एक प्रकार के एनालिसिस कऽ के सिंथेसिस तक पहुँचल है जे मूल सवाल कथी है और ओकर समाधान के रणनीतिक रास्ता कथी है, बाट कथी है। टीएमएनसी इतै के नहीं है, वएह के संदेश अहाँके आइ तक मधेसी जनता के बीच में जाकर डिबेट कऽ रहल है ओहि सवाल पर और प्रशिक्षित कऽ रहल है। जी, तऽ अखन जे यात्रा चलि रहल छै ताहिके संदर्भमे जेना किछु जिलामे तऽ भऽ चुकलै, आब कोन कोन जिला बाकी छी आ केना कऽ अखन यात्रा चला रहल छै संवाद यात्रा, एहिमे होइ छै की खास? अपने के ई हमरा आरके शुरू के 3 चरण में बटने छै मधेश संवाद यात्रा के। जेना हमरा आरके एक तऽ जे जाहि हिसाबसँ परिकल्पना केने छियै जे 8 जिलाके मध्य मधेश है, शुरुएसँ हमरा आरके एहिके लेल अपनहोके जानकारीमे है जे तराई मधेश के राष्ट्रीय परिषद विभिन्न अभियान चलौलकै मध्य मधेश के, एहि प्रदेश के नाम मध्य मधेश हुअ प्रदेश के नाम मध्य मधेश। ओहिके बाद दोसर चरण में पूर्वी मधेश, तेसर चरण में अहाँके पश्चिमी मधेश। तऽ पहुनका चरण में जे मध्य मधेश के यात्रा शुरू केने छियै ताहिमे हम और सिरहासँ शुरू कऽ कऽ अखन तक परसा तक पहुँचल छियै, ओहिमे 5 जिला भऽ गेल है। आ ओहिके बाद अहाँके काल्हि परसामे छै डिबेट, आ ओहिके बाद अहाँके महोत्तरी, आ ओहिके बाद धनुषामे डिबेट हेतै। अपने कहली दोसर महत्वपूर्ण पार्ट जे डिबेटमे करै कथी छियै। जी नहीं, ई हम एहि अपने से पुछलियै कि एहन किस्मके यात्राके जो बात करी तऽ मेची महाकाली यात्रा तऽ सुनबे केलियै जे बहुत एकटा घटना समेत भऽ गेलै सप्तरीमे, तऽ एहन किस्मके यात्रा चलैत आबि रहल छै विभिन्न पार्टीके, सब अपन अपन जागरण यात्राके बात करी तऽ किछु दिन पहिले कांग्रेस सेहो राष्ट्रीय जागरण अभियान चलौने छलै नहि, तऽ एहन किस्मके जागरण अभियान तऽ पार्टी सब सेहो चलबैत आबि रहल छै ने, तऽ विभिन्न पार्टी सब जे चलबैत आबि छै, बड़कासँ छोट हरेक पार्टी चलबैत आबि रहल छै जागरण अभियान, तऽ ओ सब चलाबै छै से अहाँ सब कऽ रहल छी जे अपने अहाँ सब जेना कहि रहल छी कि हमसब पार्टी नहि छै, एकटा संगठन छियै, स्वयंसेवी दस्ता, स्वयंसेवी दस्ता छियै से अपने कहि रहल छियै, तऽ की फर्क छै? हँ, एहिमे फर्क छै सर। हम और जे अपने जे कहलियै आइ तक वैचारिक लेवलके बहसके लेल समाज के तैयार नहि केलकै। मधेशवादी दल होइ, एकदम इमोशनली लेवल पर गेलै। अहाँके जेना मंच सजा दे है, नेता भाषण केलक, कतबो यात्रा भाषण केलकै, चलि बस गेलै। चलि गेलै, ताली खेलकै, ताली के अपेक्षा रहै छै जनता नेता ऊपर। हम और जतऽ गेलियै बराबर के हैसियत में बैठ कऽ अहाँके बहुत महत्वपूर्ण, हमरा और के मालूम है जे कुछ महत्वपूर्ण सैद्धांतिक दार्शनिक बात है जे जनता नहीं बुझि सके, मतलब ओकरा सरल भाषा में हमर जे मधेश आइ के अवस्था में कतऽ है, एकटा पाटो ई है, एहिपर अहाँके समीक्षा कऽ के एकटा संश्लेषण पर पहुँचै छी जे कतऽ है, राजनीतिक अवस्था कतऽ है, सामाजिक अवस्था कतऽ है, समाजमे विग्रह केना बढ़ल है, शिक्षाके अवस्था कतऽ है, और एक दोसर जुड़ल है। लीडरशिप अहाँ नेतृत्व पंक्तिके जे चरित्र है, ज्ञान है, ई सवाल, प्रतिबद्धताके सवाल, ओहिके बाद समाजके जे अवस्था है तेकर पाटो और राजनीतिक जे पाटो एक दोसरके गर्दन जुड़ल है। यहाँ एकटाके रूपांतरण दोसरके रूपांतरण नहीं कऽ के संभव नहीं। ताहि दुआरे हमें और चाही जे टीएमएनसी जे 5 वर्षमे जे उपलब्धि लेने है, जे अपने के शायद ई संवाद यात्रा में हम और बाँटै छी कैप्सूल के रूप में, ओहिमे अहाँके ठोस रणनीति ओहिपर चर्चा करै छी, जे हम और अपेक्षो करै छी जे माससँ बेसी ओ एक बौद्धिक जमात है, यूथ है, विद्यार्थी है, अहाँके ओ एक शिक्षक है, ओकरा और जरे मूलतः इंटरेक्शन कऽ रहल छी और ओहिके बाद कुछ फीडबैक लऽ रहल छी जे उनका सबके नजरमे समस्या कथी और केना के समाधान कयल जाय। आ ओहि टीएमएनसी मूलभूत रणनीति पर चर्चा कऽ रहल है और टीएमएनसी अबै वाला दिनमे कार्यक्रम केना के लॉन्च करतै ओहिके समाज सुधार के पाटो में, नेतृत्व निर्माण के पाटो पर, ताहि पर अहाँके एकदम गंभीर आ संवाद यात्रा में जे सब सहभागी होइ छै तऽ ओहो सब तऽ विभिन्न दल से जुड़ल रहै छै। जी जुड़ल रहै छै। जी, मज हमरा आरके आग्रह रहै छै जे अपने दल के जे खोल है या मनोविज्ञान है ओहिके उतारि कऽ एकटा मधेसी भऽ कऽ प्रस्तुत हो। वएह कहि रहल छी, अपने सब जे संवाद यात्रा अखन चला रहल छी ओकर इम्पैक्ट कते पड़ि रहल छै। एक दिस विभिन्न दलसँ जुड़ल जे व्यक्ति सब छै वएह सब सहभागी होइ छै, तऽ स्वाभाविक छै अपने कहिए देलियै कि ई दल नहि छै, ई कोनो ई संगठन जे छै परिषद छै टीएमएनसी, ई कोनो दल नहि छै, तऽ स्वाभाविक छै अहाँ सबके जे संवाद यात्रा छै एहिमे विभिन्न दलके व्यक्ति सब, विभिन्न दलके युवा सब होइ या विभिन्न दलके कार्यकर्ता सब होइ, ओ सब सहभागी होइ छै। हुनका सब लए अहाँ सब किछु अपन विचार रखै छियै, हुनका सबसँ विचार लै छियै, जागरूक बनाबै छियै ने। तऽ आब रहलै कि जागरूक बना रहल छी कतेक कारगर भऽ रहल छै, किएकि ई तऽ देखल जाइ छै ने जे व्यक्तिके अहाँ आइ चुनाव जितौलियै ओकरा अखन देखबै तऽ उएह जनता सब गारि पढ़ै छै, आलोचना करै छै कि ई नहि केलकै ओ नहि केलकै, भ्रष्टाचार बढ़ि गेलै। कहियो काल आ जखन चुनाव होइ छै तऽ फेर उएह व्यक्ति हुनके फेर जिताबै छै, ई तऽ देखल जाइ छै। तऽ हम ई अपने बुझै चाहै छी कि जे कार्यकर्ता सब, जे विभिन्न पार्टीसँ जुड़ल व्यक्ति सब जे सहभागी होइ छै टीएमएनसी मे, तऽ अपने से संवाद चलाबै छै ओ कतेक प्रभावकारी छै आ ओहिसँ ओ व्यक्ति सब ओहि दलके रूपान्तरित करऽ पौतै कि नहि पौतै, इहो महत्वपूर्ण बात छै ने। सवाल ओतबी नहि है। अपने जे कहलियै जे के जुटे, अपना आरके कथी भेल राजनीतिकमे जे उछल कूद केलक ने, जे विजिबल भेल, जे अपने कहलियै ने परिदृश्यमे अबै, एकटा जमात है जे समाजमे वएह देखायत, यत्र तत्र सर्वत्र देखायत, वएह नहि है। टीएमएनसी के मूल्यांकनमे कथी रहलै, एकटा बड़का जमात है जे अकेला पड़ल है, जकरा मधेश आंदोलन केलकै, चिंतित है, ओ शिक्षक है, बुद्धिजीवी है, पत्रकार है या विभिन्न पेशाकर्मी है। ओ प्रत्येक कोनो पार्टी के कार्यकर्ता नहीं भऽ कऽ ई समग्र जनता के लेल भऽ रहल छै। ओ स्टेक होल्डर है मधेश के, मगर ओ अकेला है, ओकरा मन में पीड़ा है, पीड़ा बोध है, चेतना है। मगर आइ के दिन में जे राजनीति कहलिए ने, इवन मधेशवाद के, मधेशवादी आंदोलन के जग पर खड़ा भेल पार्टी के जे कार्यकर्ता है, वो धीरे धीरे राजनीति के जे कंट्रैक्टर के हाथ में चलि गेलै, ठेकेदार और के हाथ में चलि गेलै, माफिया के हाथ में चलि गेलै, अहाँके ओहि एका बाहुबली के हाथ में चलि गेलै, अहाँके ओ विजिबल बुझाइए, ओ एकटा गिरोह बनौने, ओहि गिरोह के बाहर जे देखबै ओ इमिनेंट मधेश के लेल हम कहब ओ एकदम सबसे महत्वपूर्ण पक्ष के जे व्यक्तित्व आबै है ओकरा गोलबंद कऽ रहल छी, ओकरा दुकेला कऽ रहल छी, ओकर जे कुंठा है ओकरा बाहर लाबि रहल छी आ ओकरा ई विश्वास दिबै छै जे अपने जे खड़ा हेबै तऽ ई जे मुट्ठी भर दलाल है जे राजनीतिक में आधिपत्य स्थापित करल है, ओ अहाँके C D O S P कार्यालय में ओकर बोलबाला है, ओकरा अपना और विस्थापित कऽ सकै छी, ओकरा में ओ आदमी। तऽ एक प्रकार के हम और कहै छी ई मेमने को शेर बनाने के अभियान भी है, माने जे बुझाइ एकदम निरीह बुझाइए ओकरा हम और संगठित कऽ कऽ राष्ट्रीय चेतना से लैस कऽ कऽ अहाँके आगामी दिन में मतलब हरेक सरोकार वाला सबके लेल ई अभियान चलाओल जा जी, रहल छै, कोनो ई पार्टी से जुड़ल व्यक्ति के लेल मात्र नहि छै, एहिमे केओ सहभागी भऽ बिल्कुल। हम और कहै छी पार्टी से जे अहाँके इंस्ट्रूमेंटली अपने आपके डेवलप के नहीं, ऑर्गेनिक रूप से नहीं, पार्टी के पदीय हिसाब से अपने आपके जे चिन्हा रहलै नेता के रूप में, नेता माने कोई नहीं हुई जे अहाँ कोनो पद लऽ कऽ चलि गेली या चुनाव जीत गेली, नेता माने हुए जे समाज के सही दिशा दऽ सकैए हम यार ओहि लीडरके खोजीमे छियै जकरामे कशिश है, जकरामे एखन तो आगि जलि रहल है। तऽ ताहि दुआरे हम यार कहै छियै कि निरीह जे बुझा रहल है जनता, निरीह जे बुझा रहल है बुद्धिजीवी, ओकरा हम यार शेर बनबैके अभियानमे लगल छियै। आ ओ अहाँके मधेशके रूपांतरण अबै वाला दिनमे रूपांतरणके लेल सबसँ महत्वपूर्ण पार्ट खेलतै। एकटा महत्वपूर्ण पक्ष छै रूपांतरणके विषयमे, जखन राजनीतिके चर्चा भेलै, सामाजिक बातके चर्चा भेलै, एकटा आर्थिक पक्ष इहो महत्वपूर्ण पक्ष छै। आ ई पक्ष कतौ ने कतौ चुनावके समयमे हावी होइत सेहो देखल जाइ छै मधेशके परिप्रेक्ष्यमे अगर देखल जाय तऽ एहि पर टीएमएनसी के धारणा की छै? एकटा बात, कोनो हवाई परिकल्पना नहि, ई समस्यासँ अपने और नहि जुड़ि रहल छी। साउथ एशियामे आरो देश है जहिया आर्थिक चलके प्रधान तत्व, जेना बिहारमे चुनाव है, इंडियामे चुनाव है, सगतरि देखने छियै। ई अहाँके बस मात्रे अहाँके मनोगत नियंत्रणसँ नियंत्रण नहि हेतै। ताहि दुआरे टीएमएनसी लॉन्ग टर्म स्ट्रैटेजी लेने है। लॉन्ग टर्म स्ट्रैटेजी कथी लेने है? जे सामाजिक जे स्वयंके रूपांतर, अग्रदस्ताके निर्माण जे कहलियै ने, अग्र स्वयं के निर्माण, स्वयं के रूपांतरण कऽ देलकै तऽ आर्थिक प्रभाव तऽ पड़बे नहि करतै। स्वयं के रूपांतरण के फेनो एतबी पर नहि हुए, अहाँ सब के रूपांतरण नहि कऽ सकै छी, मज कुछ जे जकरामे चेतना है ओकरा रूपांतरण करते हुए, कैलाकि अहाँ देखने छी समाजमे जाइ छियै तऽ विभिन्न पक्षमे ओ काम कऽ रहल है, मगर ओकरा रणनीतिक अप्रोच नहीं है, जे लंबा उद्देश्य बना के नहीं काम कर रहा है। अपना समाज में कोई सर सफाई में काम करे, कोई शिक्षा में काम करे, छोट छोट में काम करे, ओकरा रणनीतिक उद्देश्य जरे जोड़ि देबै ने तऽ अहाँके व्यक्ति रूपांतरण थ्रू समाज रूपांतरण हेतै। ओकरा हमे आओर चाहै छियै सोशल आर्मीके रूपमे एस्टेब्लिश करै लए। समाजमे प्रत्येक वार्डमे सोशल आर्मी अहाँ एस्टेब्लिश भऽ जेतै, ओ अहाँके एक प्रकारके फेस वैल्यूसँ लीडरशिपके एस्टेब्लिश करलकै। अपना आओर मात्र चुनाव लड़ैवला पार्टीसँ जुड़ल आदमीके मात्र लीडर कहै छी, ओ परिभाषाके बदलि कऽ ओहन आदि समाजमे स्थापित भऽ गेलै तऽ टीएमएनसी काल्हि वार्ड वार्ड तक ओकर संगठन विस्तार हेतै आ काल्हिके दिनमे टीएमएनसी अभिभारा देतै चुनाव लड़ैके। जी, जेना अपने कहलियै कि पार्टी नहि छै, एकटा संगठन छै, सामाजिक संगठन छै, से अपने कहि रहल छी जे विभिन्न किसिमके अपने के एक बात, एक बात और स्पष्ट करै छी, बड़ा जटिल चीज है ई। हमे और जे परिकल्पना केने छियै ओ जटिल चीज है, कैलाकि समाजमे एते गंभीर समस्या है कि यदि ओकरा लेल हम उपाय खोजै छी तऽ बड़ा जटिलतामे जायब। टीएमएनसी पार्टी तऽ नहि बनतै कहियो भी, कैलाकि दर्द अच्छा, एकर संगठन के विस्तार केना कर रहल छी? रुक, हम टीएमएनसी पार्टी तऽ नहि बनतै, मगर टीएमएनसी अबै वाला दिनमे, कैलाकि राजनीतिक मुद्दाके बात कऽ रहल छी, मधेशके उत्पीड़नके बात करै छी, तऽ ई हवाई परिकल्पना नहि है कि सामाजिक संगठन एहिके सॉल्व करतै। ताहि दुआरे टीएमएनसी पार्टी तऽ नहि बनतै, मगर पार्टी बनौतै, या कोई पार्टी एहि मुद्दा पर ईमानदारी के साथ ओहन चरित्र के साथ काम कऽ रहल तऽ ओकरा सहयोग करतै अपन लाखों कार्यकर्ता के साथ। टीएमएनसी लाखों कार्यकर्ता अहाँके परिकल्पना केने जे मधेश आर्मी के रूप में चेतना के मधेश के हक हित एकदम के लेल काज करतै। सिर्फ गोल मटोल बात नहीं, चेतना अहाँके जे कहली स्कूलिंग विभाग दूटा चीज पर मधेश के राष्ट्रीय चेतना के निर्माण दू आयाम पर कऽ कऽ ओके गाम गाम तक ओ स्कूलिंग खोलि कऽ ओहिके लेल हमरा आरके पूर्वाधार तैयार भऽ रहल है। ओहन आदमी के खोजी भऽ रहल है, ओहन आदमी तैयार भऽ रहल है। ई यात्रा में ओकरो खोजी है जे अहाँके ओ निर्माण केलाके बाद अहाँके सामाजिक रूपांतरण के लेल ओकरा लगेबै, और ओहिके बाद यदि ओ हमरा लग प्रत्येक गाममे जे संगठन रहतै, ओहन व्यक्तित्व रहतै, तऽ काल्हिके दिनमे कोनो पार्टी ओहिपर यदि राजनीतिक शक्ति काम कऽ रहल है ओहन मुद्दा पर ओकरा सहयोग कयल सहयोग कयल जेतै। यदि राजनीतिक शक्ति नहि है तऽ ठोकि कऽ कहै छी अबै वाला दिनमे टीएमएनसी राजनीतिक रूपांतरण के लेल ओ आर्मी के ओ जे कहलियै अग्रदस्ता के बल पर अहाँके पार्टी के निर्माण करतै। मगर टीएमएनसी पार्टी नहि रहतै, टीएमएनसी ओहि पार्टी पर नियंत्रण निगरानी करतै जे भ्रष्ट नहि होय, ओ नेता गड़बड़ नहि करे। यदि ओ नेता गड़बड़ करतै तऽ टीएमएनसी काल्हि के दिनमे ओकरा राजनीति से विस्थापित अपने जेना कहली दस्ता, तऽ ई फेर दस्ता के फेर बहुत किसिम के अर्थ सब सेहो होइ छै, तऽ मतलब एकटा वैचारिक दस्ता के। बिल्कुल बिल्कुल, वैचारिक और प्रतिबद्ध, प्रतिबद्ध वैचारिक दस्ता जे मधेश के की की समस्या छै, एकर समाधान की छै, विभिन्न किसिम के संश्लेषण विश्लेषण कऽ कऽ एकटा विचार बनौने है, ओहन व्यक्ति सबके जनमाबऽ के काज अपने सब कऽ रहल। सबसे महत्वपूर्ण चीज विचार है। यदि रणनीतिक सवाल पर अहाँ क्लियर छियै, अहाँ में इच्छा शक्ति है, तऽ नहि कहलियै से मेमना के शेर बनबै के, माने बकरी के बच्चा के शेर बनबै के अभियान है। अहाँ कुछो नहि छियै, मतलब देखने हेबै, अहाँमे ओ विचार ऊर्जा भरि जायत, अहाँ देखबै दृष्टिबोध भऽ जायत, तऽ अहाँके भीतरमे कहबै जे एकटा विस्फोट भेलै अहाँके, ओ भऽ सकैए। नहि तऽ अहाँके एकटा कालखण्डमे गांधी आ भगत सिंह के जन्मलै, बीपी के जन्मलै। यदि ओ चेतना यदि समाजमे स्थापित कऽ देलियै तऽ अहाँके बीचमे से कोनो डीएनए डिफॉल्ट नहि ने मधेसीके जे गांधी नहि जन्म सकैए, अपना आरके डीएनए डिफॉल्ट नहि है। ताहि दुआरे अपनो आरके बीचमे से ओहन पर्सनालिटी जन्म सकैए जे ओहन ढंगसँ समाजके रूपांतरण के अहोरात्र खटि सके, ओ चेतनाके साथ, ओ प्रतिबद्धताके साथ, ओहन किसिम के विचार के प्रसार कयल जाय, ओ परिकल्पना टीएमएनसी के। ताहि दुआरे टीएमएनसी कोनो हवाई संगठन के विस्तार के जो बात होइ छै तऽ केना के विस्तार करल छी? राजनीतिक दल जकाँ विभिन्न ठाममे वड़ासँ लऽ कऽ ऊपरका तह धरि कऽ रहल छी कि केहन किसिम? हमरा आरके राजनीतिक संगठन नहि है, ताहि दुआरे मतलब एकरा ओही किसिमसँ कऽ रहल छी, केना कऽ रहल छी? मगर हमरा आरके सेटअपमे तेना एकटा सचिवालय छै जी। ओहिके बाद अहाँके काउंसिल है, केंद्रीय काउंसिल, ओहिके बाद अहाँके जिला काउंसिल। अखन टीएमएनसी के जते मूव भऽ रहल है प्रत्येक जिलामे अहाँके देखने हेबै जे ओहन टीएमएनसी के 3टा चीज यदि लीडरशिपमे ओहि व्यक्तिमे देखै छी, ज्ञानके सवाल पर मधेशके प्रति प्रतिबद्धता, दोसर बात अहाँके चरित्रके अहाँके स्वच्छता और ओकर मधेशके प्रति काम करैके लगन प्रतिबद्धता देखै छियै, तऽ ओकरा जिलामे ओहन पर्सनालिटीके खोजिके एस्टेब्लिश कऽ रहल छी जिला काउंसिल। टीएमएनसी सुनते मात्र एकटा ई एकटा छाप पड़ल छै कि सामाजिक संगठन छै से कहिके, वास्तवमे ई बात मात्रे नहि छै। टीएमएनसी के शायद तऽ अपना और के चेतना के मधेश में बुझबे नहीं करे है कि ये टीएमएनसी कोनो आम नाम नहीं। अहाँके जहिया राष्ट्रीयता उत्पीड़न के सवाब लड़े ते परिषद के गठन हुए। अहाँके रसिया के देखियौ उदाहरण, अहाँके बोडोलैंड या अल्फा और जे गठन भेल है, नागालैंड में देखियौ ओ राष्ट्रीयता के लिए जे ओ काउंसिल गठन करे। तराई मधेश नेशनल काउंसिल अपने आप में मिशनरी ऑर्गेनाइजेशन है जे मूलतः राष्ट्रीय उत्पीड़न के सवाल पर सबसे अपने आप के फोकस करें। मगर टीएमएनसी ई परिकल्पना के सिर्फ उत्पीड़न के सवाल पर अहाँ इमोशनली चार्ज करके जनता के लड़ेबै तो ओहि क्षति हेतै। ताहि दुआरे टीएमएनसी चाहे जग से निर्माण करे। ओकर 3टा अभिभारा है, समाज निर्माण अहाँके, ओहिके बाद लीडरशिप के निर्माण जे पर हम अपने चर्चा के लिए, और तेसर बात अहाँके मजबूत समाज और योग्य लीडरशिप के आधार पर राष्ट्रीय मुक्ति आंदोलन के रूपरेखा तैयार कयल जाय। ओहिमे सिर्फ मधेश के नहीं कहबै, हम नहीं कहै छी आँखि मुनि कऽ मधेश भिड़ जाइके, अहाँके घेरऽ पड़तै। ओ दार्शनिक सवाल है जे ताहिमे कहै छी बहुराष्ट्रीय राज्यके स्थापना केना करबै, तऽ जते उत्पीड़ित समुदाय मधेश अथीके नेपालके है ओकरा जरे गोलबंदी करऽ पड़त, राजनीतिक गोलबंदी। ओहि सवालमे जसपा जकाँ ई नहि कहै छी जे मधेशके भीतर कमजोर कऽ कऽ मधेशके सबसँ मजबूत कऽ कऽ एहिमे ओहन लीडरशिप निर्माण कऽ कऽ मधेशके मजबूत कऽ कऽ ओहि ग्राउंड पर आरो समुदाय जरे यदि अलायंस कऽ कऽ अपने आओर के मोर्चाबंदी कऽ कऽ यदि राष्ट्रके मूल चरित्रके रूपांतरणके काम करबै तऽ ओहि उपलब्धि हेतै। आब अंत अंदेशियो चलि छी, आबके योजना की छै? अखन तऽ संवाद यात्रा अपने चला रहल छी, विभिन्न ठाममे कार्यक्रम सब कऽ रहल छी, विचार लेनदेनके काज अखन भऽ रहल छै, एहिके बादके योजना की छै? जी, एहि एकदम हमरा आरके एकदम पाइल ऑफ योजना है, बहुत योजना है जे हमरा आरके लीडरशिप निर्माणके प्रक्रिया जे प्रत्येक जिलामे सेलेक्टिव लीडरशिप। हम आओर ई जाकऽ मासमे ई नहि कहै छी जे केकरा पछाड़ी कते मास है, ओकरा लऽ मास कतबो होइ ओहिसँ कोनो मतलब नहि, ओकरामे केहन विचारधारा है, केहन चरित्र है ताहि आधार पर सेलेक्ट कऽ जिम्मेवारी देल गेल। ओकरा आरके जिम्मेवारी देल गेल है जे वार्ड तक एहिके विस्तार करू अहाँ अपने सन चरित्रके साथ। ओहिके बाद हमे आओर बहुत जल्दी ई यात्रा खत्म, 3 चरणके यात्रा खत्म भेलाके बाद अहाँके एजुकेशनके सेक्टरमे दिन प्रतिदिन एजुकेशन बुझाइ स्कूल आब अपराधके अड्डा जकाँ स्थापित भेल जाइ, शिक्षाके अड्डा नहि, ओहिके अपना आओर लेवल पर। वैचारिक परिवर्तनके लेल तऽ इहो चाहबे करी। बिल्कुल नहि, ओ है ने समाज अहाँ पैरेलल यदि किसिमके अपने बढ़ावा अहाँके पड़तै आगाँ, जी। एजुकेशन नष्ट भऽ गेल तऽ समाजके नष्ट करैके लेल कुछो नहि करऽ पड़तै। ताहि दुआरे हम आओर चाहै छी बहुत कुछ नहि कऽ सकै छी, नीतिगत सवाल पर नहि कऽ सकै छी, मगर ओहि एक जे स्कूलके जे जेना संचालन भेल ओहिके दुरुस्त करैके लेल टीएमएनसी प्रत्येक वार्डमे, कैलाकि ओकरा लेल वार्ड तक संगठनके जे परिकल्पना के ओकरा वएह कार्यभार समाज। ओहिके बाद अहाँके आओर कार्य अथी जेना आब युवामे जे ड्रगके एडिक्ट वाला जे समस्या बढ़ल, काल्हिके दिनमे युवे नहि रहतै ककरा लऽ कऽ रूपांतरण करबै आ ककरा लेल रूपांतरण करबै, ई महत्वपूर्ण सवाल है। ओहिके बाद भ्रष्टाचारके विरुद्ध है सारा चीज पर। ओहिके बाद सामाजिक विग्रह भऽ रहल है, एकोटा छोट केस नहि भेल, नेतागिरी ओहिमे ढुकि जाय, अहाँके ओहि केसके जरूर थाना तक लगायल, अदालत लगायल। जे समस्या 10 वर्ष पहिने अहाँ गाममे पहिने तऽ नीक नागरिक बनेनाइ जरूरी छै। बिल्कुल। जी। और नहीं, एक बात सिर्फ परिकल्पना से नहीं हेतै। यदि बुराई संगठित भऽ रहल है, अच्छाई के संगठित करब लड़ऽ पड़त। बुराई यदि संगठित है तऽ अच्छाई के लेल संगठित भऽ कऽ लड़ऽ पड़त। ओहिके लेल टीएमएनसी सब हिसाबसँ परिकल्पना केने है। जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अजय जी। दर्शक वृंद, ओ छलथि काशीन्द्र कबीर, तराई मधेश राष्ट्रीय परिषद टीएमएनसी के परिकल्पनाकार आ सिद्धांतकार। आइ हुनकासँ बातचीत करै छलै जे टीएमएनसी अखन मधेश संवाद यात्रा चलौने छै, ई यात्राके काज की छै, एकर उद्देश्य आ लक्ष्य की छै, आबके योजना सब की छै, एहि विषयमे बातचीत करै छलै। बेस तऽ नमस्कार।